हेलो। हेलो। हाँ डार्लिंग। हैप्पी होली। बाप रे बाप, अहाँके बुझले रहे होली छै। अहाँके पता यऽ ने आइ होली छियै, तऽ होलीमे अहाँके हम कहलहुँ ने हैप्पी होली। अहाँके हैप्पी होली, हम कहलियै एकरा नहि बुझल छै। सेम टू दुआरे यू। सही छै जे हम फोन केलहुँ अहाँके। हँ, तैँ कहलहुँ अहाँके happy Holi, same to you. सुनू ने। की कहू ने। हैप्पी होली तऽ कहलियै, जब होली संगे अबीर रंग खेलबै तब ने भेलै हैप्पी होली। तऽ हम केना अहाँके संगे होली अबीर रंग खेलब, बताउ ने। हम एहिठिना फुलबाड़ीमे ठड़ा छी, बुझलियै, बैठल छी एतऽ। अच्छा, हमरा पिछला फुलबाड़ीमे? हँ, अहाँ कोनो भाँज से अइयौ ने। बाप रे बाप, केना हम अयबै? माँ छै, बाबूजी छै, हमर गोतनी छै, हमर जैधी आर छै, तऽ हम एकरा सबके केना छोड़ि कऽ अहाँ लग चलि आयब होली खेलै लए, बताउ। हे तेरी के, कहै छै चोर के लिए ताला कोन आ बेईमान के लिए कावला कोन। अहाँ टेंशन नहि लिअ ने, अहाँ टॉयलेटे जाइ छियै, कतौ बाहर भीतर किछो जाइ छियै से कहि कऽ अहाँ अइयौ ने। आब दुनू गोरा जे छै से अबीर एकदम बढ़िआँसँ खेला खेली करबै आ तकर बाद जे छै से चलि जायब। हमे केना आयब, अहेँ बताउ, हम केना आयब अहाँके लगन, बताउ तऽ। आँय? अहाँके घरके पछाड़ीमे फुलवाड़ी छै ने? हँ। ओहिठिना हम छियै। अहाँ पोखरिए झाँखरि जाय लाटा आउ ने। अच्छा ठीक छै, आबै छी हम। अहाँके गाल पर कते नीक रंग अबीर लगत से तऽ भगवान जानथिन। अहाँ टेंशन नहि लिअ ने, अहाँ अखनियो हीरोइन छी, हीरोइन। टेंशन नहि लिअ अहाँ की। अहाँके पता यऽ ने हम विधवा छियै, आ तब हमरा जे अहाँ रङ्ग लगेबै, कोइ लोग जे देख जेतै तऽ हमरा की कहतै? है जे विधवा छियै रे, विधवा के लेल पाबनि तिहार दुनिया होली सब मरि गेलै। ई कोन कहाँ कॉन्सेप्ट यऽ? अहाँ यऽ एहिठिना। एगो बात कहूँ? कहू ने। घरमे सब आदमी कहलकै रङ्ग लगबै लए, पुआ पाबनि छियै, पुआ तुआ पकेबै। एकरा सबके हम बात नहि मानलियै, रङ्ग तङ्ग नहि खेललियै। अहाँसँ जे जेबै हम रङ्ग खेलै लए तऽ जानै छियै, देख लेतै ने तऽ हमरा काटि कऽ फेक देतै। अरे अबीर लगा लेबै, एहिठिना झाड़ि लेबै, दुनू गोरा होली साटा साट कए लेबै आ अहाँ चलि जायब, हमहूँ चलि जायब। टेंशन कथी लै छियै अहाँ? अच्छा ठीक छै, हमे टाइम निकालि कऽ आबै छी। हेतै या, हम इंतजार करै छी एहिठिना फुलवारीमे। ठीक छै, बाय। बाय। है, हरदमे फोनेमे गप करैत रहै छहक। आइ फगुआ पाबनि छियै, कनि एकरा आटा ताटा सानबहक, पूरी तूरी बनेबहक तऽ नहि हेतै? हँ, केकरासँ बात हरदम करैत रहै छहक? माँ जी, आब नहिरो ने बात करियै, हमर माँ रहियै। आ एकटा गोम्हर गेलै एकटा। एतऽ छियै, अङ्गना बढ़ै छै, नहि देखै छियै? हम बैठल छियै, काम नहि करै छियै। है, आइ पबनी छियै, एकटा फोनेमे लटकल छौ आ तू अंगने घर अखनी से पढ़ै छी, ताले हम ओते काम कऽ के एलियै। अंगना घरमे लागल छै तऽ नहि बढ़बै? आ कखनी बनतौ? बनतै तऽ करबै ने तऽ। पूरी हम काम सूरी। करिते छै तखन से जे बैठल छै तकरा नहि होइ छै कहल। ले ने हे, उठऽ ने, नहि करबह? हँ, करबै। जेना लोक कामे नहि करै छै। ताले तऽ हमहूँ ओतेक काम करके एलियै। हमहूँ तऽ भोरसँ करिते छियै, अङ्गना घर निपलियै, एते काम रहै छै। बूढ़ छियै से हम एते काम करके एलियै, आ तोरा दू दू गोरा अङ्गनामे रहै छै तबो नहि होइ छै करल। बैठल छियै हम, ने नहि करै छियै काम। अङ्गना घर बोहरबै तब खाली करबै, बर्तन और माजैए लए छै। से तऽ खरो टूटि गेलै। ओ रहै छै फोनेमे लटकल रहै छै। हँ। हमरा नहि छै नहिरा ने। ले झमझिना कर। पाबनि दिना रहतै फोनेमे लटकल। लोक जेना नहिरे ने छै, हमरा सबके बाते ने करै छियै, तहिना हरदम रहै छै फोनमे लटकल। फोन वाली बड़ फोन करै वाली, बड़ झगड़े भऽ जेतै। जाइ छी, माँ रातिमे खाना बनबै छै, तब हम जाइ छियै, मिल कऽ चलि अयबै। अच्छा, कहने रहियै घरके पछाड़ीमे जे फुलवारी छै, वएह फुलवारीमे बैठै लए कहलियै रहए। इन्तजार करै हइ तऽ जाइ छियै, मिल लेबै। तामे ई सब पुआ पकवान करै छै, तामे हम मिल कऽ चलि अयबै। छियै जल्दी जल्दी रङ्ग अबीर खेल लेबै, चलि एबै। ओन्ने तऽ कोइ लागै छै छै ओन्ने की, जाइ छियै जल्दी जल्दी से रङ्ग अबीर खेल लेबै। आखिर तऽ प्रेमी छियै ने, प्यार करै छै हमरासँ, ओकरासँ तऽ मिलै लए तऽ जाय पड़बे करतै, चाहे जे भए जाय। आइ तऽ हम ओकरासँ मिलबै, अबीर रङ्ग खेलबै, खाली कोइ देखै टा नहि। हमरा इंतजारमे आशामे ठोर मुँह सुखा गेलै ने। कते कला भए गेलै यार, तब कहै छै इंतजारके घड़ी बड़ी लम्बा होइ छै। बुझि गेलियै, बुझि गेलियै। बताउ हम के छी? डार्लिंग। हाँ डार्लिंग। यौ ने हमरा अहाँ चिन्ह गेलियै ने? चिन्हबै नहि, टेंशन नहि लिअ ने। एकटा बात बुझि लियौ। की कहू ने? एक दोसर का खुशी साटा साट करना ई गुनाह नहि छै। देखियौ, एहि जिंदगीमे जे आयल छियै, हम पूछै छी, मानि लिअ खुशी भए कऽ नहि जीबै तऽ दुनिया एना कमेंट करैत रहत, तऽ से टेंशन नहि लिअ अहाँ। अहाँ ई बात कहै छियै, लेकिन गाँव समाजके लोग तऽ ई नहि ने बुझै छै। गाँव समाजके लोग जे छै ने, किछो करबै तऽ लोग जे छै से गाँव समाजके लोग बजबे करै छै। ताहि दुआरे जे छै ने, गाँव समाजके लोगके बात अगर सुनबै तऽ खुशीसँ बढ़िआँसँ जियल नहि हैत, से हम कहि देलहुँ। अहूँके जिन्दगी छै ने यौ? हँ। छै कि नहि छै? छै ने। तब ई जे भरल जवानीमे विधवा भए गेलियै तऽ हमरा अन्दरमे खून पानी नहि छै? आ खुशी नहि चाही? खुशी नहि चाही हमरा। ताहि दुआरे से टेंशन नहि लिअ, खुशी हेतै। खुशी हेतै? हँ, अन्ना चाही। हम तऽ नहि लेलहुँ, कहलियै अहाँ लेने हेबै। अहाँ नहि लेलियै? है तरीका, टेंशन नहि लिअ ने। चलू, ठहराउ। बाप रे, हम तऽ बड़ खुश छी, लेकिन हमरा डरो होइए। डर कथी के हेतै? टेंशन नहि लिअ ने, टेंशन नहि लिअ। Happy Holi. Happy Holi. Happy Holi. Happy. Tension नहि लिअ। देखियौ तऽ कते नीक लगै छै अहाँके गाल पर अबीर, कते नीक लागै छै देखैमे, जेना टलाक टलाक मारै छै। मुँह आब लगा दै छी। हे देलियै ने, happy Holi. Happy Holi, happy Holi. खुश रहू। चलू, happy Holi. Happy Holi. Happy Holi. Happy Holi. लिअ, टेंशन नहि लिअ, बुझलियै? हँ, आब मन खुश यऽ ने? आब मिलै लए एलहुँ तऽ आब मन खुश यऽ ने? अरे भाई, हमरा तऽ मन खुशी है, जेना अहाँके खुशी खातिर हम ने करलू यऽ। एक बात बताउ? कहू ने। हम जे एना करि कऽ जेबै, लोग आर देखतै तऽ हमरा किछो कहबो करतै? रास्तामे झाड़ि लिअ, एते दूरा कहाँ छै कोइ? झाड़ि लेब खूब बढ़िआँ से, बुझलियै? आ तब चलि जायब, टेंशन नहि लिअ अहाँ। अच्छा, अहाँ घरसँ किछो खाए कऽ एलियै पुआ खीर आर? नहि, कहलियै पहिने डार्लिंग से भेट लै छी जाकऽ आ तकर बाद खेबै। टेंशन नहि लिअ ने। अहाँके एकटा बात कहू तऽ? की? आइ कते दिन के बाद अहाँके चेहरा पर हँसी आयल ने? आइ हमरा 5 सालके बाद हमरा चेहरा पर हँसी आयल हन। तब ताहि दुआरे कहै छी, फ्री भए कऽ जीउ। आब एहि दुनिया से जेबै तऽ घुरि कऽ फेर एबै कि नहि एबै, कोनो ठेकान यऽ? कोनो मानि नहि छै। एक बार इंसानके मनुष्यमे जन्म होइ छै, तब दोबारा नहि होइ छै। ताहि दुआरे हैप्पी होली। हैप्पी होली। लिअ, चलै छी हम। ठीक छै, जाउ। बाय। बाय। जाइ छियै। खुशीके लेल तऽ सारा जिन्दगी लोग बिता दै छै। एहन जिन्दगी, एहन समय कहियो अयतै? जाइ छियै आब हम, खाली कोइ रास्तामे देखै एता नहि। गो पागो, ई ककरा संगे रंग खेलने छी भौजी? जाइ चाहे मम्मीके कही ले जाइ छी हम। गो, ई शान्ति कतऽसँ आबि कऽ देख गेलै? बाप रे बाप, आब तऽ ई बवाल करि देतै। कतऽ हम खेलबै रंग, बताउ? आब तऽ हमरा लागै छै कि हमर साउस रहैयो लए नहि देतै घरमे। माँ गए, माँ। भौजी कथी खा लिअ? भौजी भौजी जुलुम भए गेलो। कते अपसियात होइ छै, नीक से बाजू ने, कथी ओ भए? भौजी छला ककरा संग रंग खेलनो छौ पूरा। माँ कहाँ? माँ, माँ कहाँ? जाउ कहब। माँ गए मम्मी। हाँ गे, कथी ओ भेलौ? भौजी छौ न। हाँ। ओ भौजी रंग खेलनो छौ पूरा आइर में, पूरा देह में। हे, ओ भौजी तू नीक से बात। ओ भौजी छौ, ओ भौजी रंग खेलनो छौ पूरा ककरा संगे ने, ओ तऽ देखलियो हम। तू अहाँ नीक से बाजू ने, कोना बाजै छियै? साचे मे देखलियै अहाँ? नहि, कते हम कूदि के आयल छै से देखी ने पहिले। कते कते अपसियात आ सहिए मे ओ अथिये देखने देखलियै। हेतै कथी तब ने ओ कहै छै। साँचो छलो। ये नीक से बाजू ने, कते अपसियात होइ छै देखी ने। साँचे कहै छी भौजी, ओ तऽ ओ भौजी। गै, तू और बात हम नीक से नीक बोलते ने, नीक से बोल। मम्मी साँचे पहिले कहै साँस छियौ। लऽ लू, नीक जकाँ रहू, साँचे बाजू कहै तब। छियौ हम। कतऽ देखली? कतऽ? ओ तऽ ओ पेड़ा नहि छौ? हाँ। ओ भौजी ओतऽ से ओने ओहि दने आबै छलो, पूरा आयर में ल रंग छलो लगाना पूरा, देखलियो। साँचे कहै छियौ भौजी। असगरे देखली गे, असगरे? हँ, असगरे छलो। ए, हैया, तखनी से तू बैठल छलियै, कहलियै जब हम जकरा तऽ- हम छियान खाइ गेल छलियै कहाँ? ओ ठीके कहै छै माँ, देखियौ ने। ए, कतऽ के ककरा जरा रंग खेलली हैं? काहे के ककरा देखी जरा हैं? ककरा जरा? एहि जिंदगी से मरि जेबही नहि हेतै। मम्मी कहलियै ने हम रंग लगाना छलो। ए, ककरा से रंग खेलै छली? ए, देखियौ। तोरा भेल छौ कथी? कथी भेल छौ? फेर बेशर्मी चलि आयल तऽ मम्मी फोन करैत रहै छल हरदम। आ ई कहै छल नैहरा फोन करै छै। के छलौ से कह? हैं? एकरा समझाबैत रहै के छियै। छलौ कह ने, बाज ने। तू कुल के नाश करबी। की गए? चता कहबै ने। कुल के ई दाग लगा के छोड़तै। बेटी का केहन छियै? जिंदगी से मरि जेबी तऽ नहि हेतै। का कहलियो ना? ओहि जिंदगी से एहन कहू आगे जाय कुल के बस कर काकी, बस कर। की करै छी तू ओकरा सब? अतबर के अन्याय किया करै छी तू? अरे कर छै बौआ, ए कते खान से होली खेला गेलै। विधवा छै, विधवा जगह रहतै ने, हैं? अब अहीं बताउ भौजी, अहूँके एगो जिंदगी जिए के अधिकार यऽ ने? ओहो एक विधवा छियै, ओकरो जिंदगी जिए के अधिकार छै। तऽ हमरा तऽ शौक घर नहि वाला छै। छै आ ओकरा नहि छै। आब ओ विधवा छियै। अब बताउ, एकरा भमा तऽ दुख देबे केलकै हन, एक अहूँ दुख दै छियै। काकी, तूहूँ समझदार छी, तूहूँ बुझै छी। आँय, अगर ई थाना चलि जेतौ तऽ की दशा हेतौ तोरा सबके? रंगे आवारा खेलाय के छोड़ि दियै। रंगे खेलाय के छै बौआ, हँ, तऽ घर में खेलेतै, सब गोरा के साथ खेलेतै तऽ दोसर अथी छियै ने, अपन हाँ। परंपरा छियै, तऽ रंग खेलाय के ओकरा अधिकार छै। गाछी तऽ में जाके खेलौ रंग ने। खेलाइ छै। ननैद छै हमरा सबके छै, हमरा सब संगे नहि खेलैत, हमरा सब मुँह लटकेने रहै छै, हरदम फोन करैत रहै छै। अब छोरी जे गलती केलकै से गलती करबे केलकै। आब आब तू सिखा दही, बुझलिही? लेकिन एते बड़का अन्याय नहि कर। एकरो एगो जिंदगी जिए के अधिकार छै, एकरो अपना अधिकार छै, जिंदगी जियऽ दही, समझली? हम सब कुछो नहि करै छियै, ओकरा नीके लागी कहै छियै। दुनिया समाज नहि नीक कहै छै, विधवा बालू नहि रंग खेलेतै, रंगीन जिंदगी नहि जीतै। हाँ। तऽ हमरो सबके जवाब दिअ पड़ै छै ने, ताहि दुआरे ओकरा हटै छियै ने। रंगे अबीर खेलाइके छै तऽ अंगना घरमे खेलेतै, हमसब गोतनी छै, साउस छै, ननैद छै, खेलेतै। टोला पड़ोसाके आइ माइ एतै तकरा संगे खेलेतै, ननैद आओर छै तकरा संगे खेलेतै। आ कि जाइ छै ओना गाछीमे खेलाइ लए? आँय भौजी, अहूँ समझदार छी हन। एक तऽ भमा दुख देलक हन, एक अहाँ दुख लै छी अपने आपसँ, घर परिवारसँ। हमरा सबके जवाब नहि दिअ पड़तै गौआ घरुआके? इएह हम कहै छियै, रंगे खेलाय के छै तऽ सब संगे खेल ने। आब एकरा अहाँ एना नहि मारियौ, बुझलियै? एकरा समझा बुझा दियौ आओर कोनो भी तरहके दुख तकलीफ नहि दियौ। नहि हेतै बौआ, हेतै। बुझलियै? हम सब नहि दुख दै छियै, ओकरे लागी नीक कहै ओकरो छियै बौआ, जिंदगी छै, बुझलियै? एगो बुझै लाइफ छै छै। ओकरो जिए के अधिकार छै। हाँ। लेकिन एहन के नहि जीतै जे सब नीक कहतै। कथी लए जाके फुलबाड़ी रोडमे रंग खेलेतै से कहू तऽ? ठीक छै, गलती करबे केला, आब अहाँ ओकरा समझा बुझा दियौ, बुझलियै? लेकिन एना नहि मारियौ ओकरा। भगवानके लाचारल छै ई, बहुत ओकरा दुख छै, भगवान के दुख। छोड़ि दे दादी, सब आब नहि नहि कुछो मार। करबै। छोड़ि दे। हमरा सबके ओकरे समझाय के लागै छै। तामस रिस उठलै तऽ मारलियै। हमसब ओकरा दुख दै छियै? हमसब नहि दुख दै छियै। कुछ नहि कहियौ, किनसर बाइ चांस थाना चलि जायत तऽ सबके लए कऽ चलि जायत हन। एक विधवाके बहुत बड़का केस होइ छै हन। देखियौ भाभी, आब अहाँ सब साथ एते बड़का दुर्व्यवहार नहि करू, बुझलियै? एकरो जिंदगी जियैके छै हन, जियऽ दियौ। ओकरो अधिकार हो, सब जियऽ दियौ। चलू भाभी। चल हे, चल चल। दानव मानवके कनि अहाँ सब रखियौ विचार। मानव छै तऽ मानवके तरह रखियौ, दानव तरह अहाँ सब नहि आबै। ले ले लोहिया एने छलियै, एहन चना कढ़ी पूरी बना।